नींद नहि आबै छै। बड़ा टेंशनमे छी बीते, एतेक टेंशन हमरा कपार पर चढ़ै छै। सुतै छी भरि राति सपनामे खाली बाजार वाली, बाजार वाली। कोन दिमाग पर टेंशन दए देने छै बाजार वाली। घरमे चैन से नहि खाइ छै, नहि पियल छै, कतहु जाइ छी खाली बाजार वाली दिमाग पर। आखिर बाजार वाली हमरा दिमाग पर आबै छै कथी लए? पूरा टेंशन से बाजार वाली टेंशन एते दए रहल छै जे टेंशन से हम पूरा शरीर सुखा रहल छी, कोनो देहमे पावर नहि आबै छै। आखिर की कारण छै? बाजार वाली सपनामे आबै छै, रातिके आबै छै, दिनके, हर वक्त खाली बाजार वाली, बाजार वाली। आखिर एते टेंशन कथी लए दए रहल छै? लेकिन कोनो भी हालत एक हमरा बाजार वाली से भेटना भी जरूरी छै। आखिर भेटबै तऽ भेटबै हम केना कऽ? हमरा तऽ दिमाग ई आबि रहल छै जे भेटबै केना कऽ, हम कोन लीला लगा कऽ जेबै ओकरा अङ्गना, केना कऽ भेटबै? नहि ओकरा अङ्गनासँ बाहर कैसे आबऽ दै छै, नहि हमरा कोनो फोन नंबर छै। आखिर मिलबै तऽ मिलबै हम कोनो उपाय, एक तऽ उपाय हेतै की? जेबै मरद के धारण कर कोनो भी काम कर, कोनो भी बात करके जेबै तऽ ओ नहि जाय देतै अंगना कि नहि पहचान पहचान जेतै। बुढ़बा ओकरा अंगना बहुत चलाक छै, पहचान जेतै। एहि लए कऽ हम अपना मनमे सोचै छियै जे ड्रेस चेंज करि कऽ खूब कनियाके ड्रेसमे आबि जाइ छै, खूब बढ़िआँसँ तानि कऽ बुढ़बाके माया लीला देखा कऽ तब जो। लेकिन कोनो भी हालत हमरा बाजार वाली से कोनो भी हालत ओकरा से भेंट करना छै, कुछ भी भए जाए, चाहे मरिए चाहे जिए। आखिर हमरा कते टेंशन दए रहल छै कि साड़ी, कोनो भी साड़ी देखऽ पड़तै, नीक साड़ी पहिर कऽ जाय पड़तै ताकि बुढ़बा नहि पहचान सकतै। अंगनामे जी फिर कऽ आबि रहल छै, लेकिन आखिर तऽ बाजार वाली से मिलना हमरा जरूरी छै। साड़ी पहिर लै छियै बढ़िआँसँ, अच्छासँ घोघ तानि लेबै, ककरो मालूम पता नहि चलतै जे कोइ आदमी एहन माया बनि कऽ आयल छै। सबके घुरा कऽ अङ्गनामे जेबै, बाजारवाली सब कुछ भी हालत में जब तक भेंट नहि करबै तब तक हम चैन से नहि रह सकबै। आखिर सुतै छियै, बैठै छियै, हर वक्त बाजारवाली हमरा एते टेंशन किएक देने रहै छै दिमागपर? टेंशनके मुक्त करैके लिए कोनो कोनो लीला तऽ लगबऽ पड़तै। कुछ भी हालत ओकरा भेंट करना जरूरी छै। ओकरा से पुछबै, तू हर वक्त हमरा तू ते कथी तू नींद में सपना में हर वक्त तू कथी होते सताबै छी? बुझलियै, तोरा से अगाड़ी से हमरा जे प्रेम छलै से प्रेम छलै, से भए गेलै, लेकिन आब नहि रहलै प्रेमके माया। तोरो शादी विवाह भए गेलै, लेकिन आब हमरो तू भूलि जो, हम तोरो ओहन भाँज करबै जे नहि पहचानै सकतै। आब तऽ सब लागै छै ओकरा नाम कोइ नहि पहचानै सकतै। एहि रूप धारण चलि जेबै तऽ नहि पहचानै सकतै, लेकिन हमरा तऽ भेटनाइ छै, कुछ भी हालत भेटनाइ छै। एहि रूप धारण भेटऽ पड़ै चाहे कुछ भी, हमरा रूप धारण भेटऽ पड़ै। आखिर अथी हमरा सता रहल छै, जा देबै लग तऽ सोचबै बात बाजार वाली की कर नहि देखै छियै। अंगना पर चलि गेलियै। बाजार वाली घरमे हेतै शायद। जाइ छी, घरे जाइ छी। बाजार वाली। के छियै? नहि चिन्हलियै? अहाँ बकलोला साड़ी पिन्ह के गेल छियै? चुप रहो, बुढ़वा आरके सुनते घरमे यौ गप करै छै। कहू ने, कथी भेल? अहाँ खातिर हमरा ई काम करऽ पड़लै, एतेक भेष भाष बदलि कऽ आबऽ पड़ल अहाँके देखै खातिर। आखिर हमरा अहाँ हर वक्त सपनामे आबै छियै, हर वक्त अहेँ अहेँ नजरमे कथी लाबै छियै? उघारन तऽ ई के देखतै? बाबू के बाहरे मे छै। बाबूके बाबूके बचल करि कऽ ओकरा माया लीला लगा देलियै। हम सब चीजके हम बता देलियै कतऽ यऽ, तऽ ओकर हम कहलियै सखी छियै, सहेली छियै हम, ताहि दुआरे ई साड़ी पहिर कऽ अहाँ बैठू ने, तऽ बैठ के बात करै छी। हम कहली कि अहाँ चिन्हतै कि नहि चिन्हतै के। कनिया आ बाजार वाली कनिया आ सुनते फटका करैत हेतै, केना की छै नहि छै। इहो कहली सीढ़ी नीकसँ बना देल, पलस्तर तलस्तर केला मस्जिद कए कऽ साटि देलकैया। बाप रे बाप, जरा महीना तऽ बात रसो ध्यान नहि यऽ। आ देखै छियै बाबू सब कहलकै हम सखी छियै आ तऽ मरद हेतै आवाज हमरा बुझा पड़ैया। हमरा तऽ दिन पर शंखो दाबैया, मरद छियै कि पुरुष छियै कि ओकर साथे सखी छियै, मर्दनमी छियै कि मुन सखी छियै। अपनो गाँव की करबै हमरा तऽ मन दिनमे होल धूरी ढुकि गेलियै कते नीक लागै छै आगो बाबू साचे मरद के आवाज रहै तऽ हमरा बुझा पड़ैए आब तऽ हमरा बुझा पड़ै छै कि हमर पगड़िए खसि पड़लै कि केना अड़ोसियो पड़ोसियो देखतै की कहतै नहि कहतै हमरा तऽ मन छै कि हकरू बिकरू कर लेबै की बाबू से। हम नहि मानबै या हम नहि घर जाके देखबे करबै आब हमरा बिरही तेज भए गेल मरदे छै हमरा पके विश्वास भए गेलै यो चुपू नहीं यो बाबू चली आत तऽ फेर बाबू ककरा अपने खिसियाइ छै हमरा दुआर पर खिसियाइ छै अपनो की करे तऽ करे न से को तऽ अहाँके बजै छियै एते कम बजतै चुप बाबू ये जना लगै छै बोलाइ छै हँ तऽ ओहिना बोलबा बूढ़ छै ओहिना हल्ला करै छै चुप चुप अहाँ नहि बोलू अहाँ खातिर हमरा बाबू जान सब खा पी अहाँ खातिर हमरा प्राण जाइत रहै अहाँ बात करै छियै से कहू तऽ अहाँ एहन बात करै छियै अहाँ कतेक तऽ अथी सहयोग भेटल से बुझै छियै चुप नहीं हो अहाँ फेर बाबू जानि जेतै तऽ आवाज सुनि जेतै। जाइ छियै घर हम आब देखबे करबै बुढ़बा मे हल्ला नहि आ बाबू सब गो बाबू सब एगो ई सखी सहेली बयाना कहाँ सुता बैठी केल गए गो आब तऽ हमरा हौ दौड़ा हौ लोग सब हो ए दे ए के थी ए के थी तू रे ए ए ए दे हाथ लै सब मुसा न है त आ वेशभूषा लै सब मौगी न है ए ए ए खो ए ए खो खो ए ए खो ए खोल के दा खाता हमरा रे ए बाबू खोरे यौ, ई हमर सखी छियै सखी छै तऽ सखी तऽ आ जहिना तू पुतहु छै छोड़ि नहि दियौ हो ने। नहि हो बेटिए भेलै ने तऽ हम बेटी छै का बेटा छै आइ हम सब प्रतिशत छोड़ि हम दियौ ने देख- बाबू, सखी की आइ हम करबै? देख लेतियै आगाँ बाबू सब एगो देखै गो ई तऽ छौरा छै गो अगर सखी लै छियै आउ लोग सब हो आउ दौड़ा हो हे देखा हमरा बाबू, घर की भेलै? हे देखा कहलकै हम सखी छियै ई शाखा चलि एलै कहलकै पारी छियै चलि एलै पारा ए, कतऽ घर छौ? घर में गो गो बाबू सब हे मार रे मार रे मार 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 अब हमरा उठै जाय मार मार एकरा हे अना के मार दे हां मार के मार एकरा यार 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 एकरा गो बाबू सब ओकरा एखन रहत तऽ हीरो हीरा घसीटा का बात है हैं ओकरा नहीं हे देख देख सखी का देख सखी का रूप देख हे नुआ देख हे नुआ देख नुआ देख का तू के छी खड़ा हो ए घुसि गेलो हमरा बुता कोई मार ए ए ई खोल मार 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 पूरा हम मार मुंह देख हमरा अरे हमरो उठा रे बैठा रे ए देख आगो बाबू सब एगो हमरो फूल के आदल के ना ना ए उठे त भीतर न घुसि देबो से हम चल देबो कोना चल देबो या ना छियै हमरे के भेल भाग भाग के देख भागे आ देला रे हैं हैं तू कल तऽ तऽ भागे आ हुल देली चूल जे करबी तऽ भागतै ने आ हमरे अरे याबो ओकरा ताकबी के की बाबू एना सुन तऽ आ ले तो ए हौ हे लाव हमरा अपना घर के बात यदि एना एना ठक ठक हल्ला करैत रहबी तऽ हेतै कोनो काम ए ओकरा मारलियै अंगना मे कि ओकरा रोड पर डगर पर खेहार न घुरू नहीं गो बाबू आब भौजी कहाँ छौ भौजी ए कोई कुल अछनी का नाम ले छी भौजी ले, अब की करबी ये ए तो यो अरे ओकरा बोला गलती मारा हमरा ऐसा यो। सब उहेल काम क्रिया नहीं करते जल्दी माना बाबू हमरा तऽ हमरा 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 एक बार हमरा मन होइ छै कि शांत हमरा रह न आ, ले एकटा बात कह ले ले समझा बुझा दिए बढ़िया से अगर नहीं समझा हे, बुझा रह बाबू, तो हाँ बाबू हाँ ले कहि दे आब ई घर बात आ। दुनिया के कहे वाला बात नहीं छियै जाय के तऽ तू पगड़ी जा खसि दुआ पड़लौ। सुना ना ना दरवाजा पर आ जेबै कला के ओकरा पहिले घर जा बोला ना एकटा तऽ भागले ओकरा बोला ना बाप हो। सर हाँ गाम समाज के लोग सुनि जेता बुझि जेता तऽ कहत की कहता अरे गामा गाम हम जाके पंचायती करै छियै आ हमरा अंगना मे के दे पंचायती करे ला से पंचायती ई गप सब छै गाम पर पंचायती करे वाला तऽ ओकरा तू बोला के कहबी समझे अरे! की हमरे तू सब जाके बुझाबै छी बाप रे ई बाप। सब जे बियाह भए गेला के बाद जे एना एना करै छियै बड़ा नीक लागैया गलती भए गेलै तऽ हमर ए गलती भए गेलै एहनो गलती होइ छै गलती भेलै कि चहट रह ना तू तू स्थिर रह आब तऽ हमरा मारै छै कि ए। खून खोल गेलै बूढ़ा दियौ हमरा एकरा रह, नहि मारही ना मारना से की हेतौ की हेतौ घर के बात एकर बात कहू तऽ? कहिया कह ई अहाँके बाप पुरखा बुझतै एहन काम केलकै तऽ ओ की कहत अहाँ से लाज छै एकरा रे से लाज छै से लाज रहते देखै एकटा ओहि छोड़ा के घरे जानती है खेला नुआ पहिना के देखियौ कते चतुर छी अहाँ जे ओकरा नुआ पहिरा के घर लाबि लेली।